अरे लोटा नहीं देलकौ थरिया गे भिखा मंगा के बेटी, लोटा नहीं देलकौ थरिया गे भिखा मंगा के बेटी, आ कथी पर करबे गुमान गे भिखा मंगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिखा मंगा के बेटी, आ सुतै लए नहि देलकौ चटैया गे भिखा मंगा के बेटी, आ बैठै लए नहि देलकौ टेबुल कुर्सी गे भिखा मंगा के बेटी, आ कथी पर करबे गुमान गे भिखा मंगा के बेटी। ले चल, लो चल एका घीच के हम नहीं एकरा जेबै। बाप के दरवाजा पर जाके एका छोड़ के चलि आबै छी। बाबू। हाँ। मेरा ससुराल जाने से समस्या का हल हो जाएगा ना? अरे बेटा सब समस्या का हल हो जाएगा, तुमको ओना कह के हम समझा के आए थे, कहे थे बेटा रे जब बिदागरी होगा तो सारा सामान एगो पिकअप पर लोड करवा देना, ए, काले- आ तकर बाद लेके आना, आ तू माने थे खाली हाथ चला आया, एगो बा- अटैची आ बैग धरा दिया तुम चला बाबू आया। कहा जो जाओ तुम, हम भेज देंगे पीछे से, लेकिन इसमें हमारा क्या गलती है? अरे बेटा तुमको बाबू पता जी। नहीं है, एगो कहावत में है कि भेल बिया मोर करबा आ धिया छोड़ के लेबा की। ओ। जकर बाद इसको बेटी जो बसने लगेगा तकर बाद एको बार पूछबो करेगा नहीं, आ नहीं। कहबो करेगा। ठीक है, चलो। कहली इसलिए बाबूजी, चलो। हमर बाबू गरीब छै, कतऽ से दान दहेज देते? आय, गरीब है तो दान दहेज नहीं देगा। चलो आज, आज चलो तुमको हम छोड़ देते हैं मेरी आज। कनिया। हाँ बाबूजी। कनि पानि देब कनिया एक लोटा। हाँ एतै छियनि बसथिन। कहलियनि कि हाँ। कतऽ गेल छलखिन भोरे से? ई महाजन सबसे कर्जा लेने छलियै एते, तऽ ओकरे नहि गेलियै दै लए। ओ तऽ कर्जा वाला सबके पाइ गेल छलखिन हाँ, दै लए? मछली लेने छलियै 1 क्विंटल, तऽ ओकरा देलियै। हाँ, से आ तऽ पंडाल वाला के से देलियै हन। सही बात कहै छथिन। आ पाइ के कपड़ा लत्ता वाला सबके से देलियै हन पैसा। ठीके कहै आ छथिन। तबो पूर्ति नहि भेल। से तऽ ठीके कहै छथिन बाबू, कहै छै नवका घर बननाइ आ बेटी के विवाह करनाइ बड़ा कठिन से होइ छै, आ खर्चा तऽ कते केलखिन से तऽ हम बुझबे अखन केलियै। तक हमरा कर्जा नहि सधल हँ, से एते माथा लागिया फाड़ने जाइया टेंशन से। लेकिन जाय देथिन बाबूजी, दाई के तऽ कम से कम नीक घर में विवाह शादी भऽ गेलन, टेंशनो दूर भऽ से गेलन, तऽ भऽ गेल। आ बढ़िया घर दुआर में बियाह शादी, कर्जा के की छै, कर्जा तऽ आइ निकालि सधबे ओ करतै। तऽ आओर कर्जा सधलै हन, आओर धीरे धीरे सबके सधा देलै। हैया पानि पी लेथिन। तऽ गेदा सुनै लए हम नहि चाहैत छी, हँ। जखने आयल हाथ पर तखने किछु किछु दैत तें रहू जे हिनका सबके। बेटो के कहि दै छियनि कि महीने महीने पैसा जे छै बाहर से अहाँ भेज देल करबै, जे बाबूजी पैसा वाला सबके दऽ दऽ देत। ओ तऽ आओर भाइ हमर बेटा के कुपातर छै, कोनो टाइम टेबुल ए भरुआ समधी, ए, ए, ये अपना बेटी का रखो, रखो। लियो। ई की बाजि रहल घरवा छी? का भिखमंगा है आप लोग। कते भिखमंगा यौ? कते खरवा कहाँ के? एते धूमधाम से चलू से भिखमंगा छलू यौ। बेसी बाजिएगा ना सोझे ये कहीं के उड़ाई दे। ए, फेर जादे नहीं उड़ाई करू समझी जी। है धर। गरबा उड़ाई छी समझी जी। है, हम उड़ते हैं। तो उड़ते नहीं छी। अरे लोटा नदिया थरिया रे भिखमंगा खंदानामा, अरे लोटा नदिया थरिया रे भिखमंगा खंदानामा, आ कथी पर करेगा बेटी गुमानामा रे भिखमंगा खंदानामा, कथी पर करेगा गुमान? हम भिखमंगा खानदान छी। बात करता है। छुड़ाइया। अरे क्या चीज दिया? अरे जितना गछे थे दिया एक को ना। जे हमरा जुड़लै से हम अहाँके देलहुँ। हट! तब तऽ देबे कथी ने केलियन। देलहुँ? आ एते सुंदर काम काजुल, आ एते गुण वाला जे छै ए भौजी, ये। ननैद देलियै। की देलहुँ दाइ? की देलहुँ? की भेल दाइ? की भेल अहाँके? किया चलि एलियै? कथी भेल? पूरा गांव वाला के सामने में घूमे बेइज्जती कैलक हमरा। अब बरस तो मारते ले लोग कहलक तोर बाप तिलक दहेज नहीं दिलको तोरा नहीं रखबो। केहन बात कहै छथिन आँय? केहन बात करै छी? हे, हट, हट, मदद करबै हमरा। ए, मदद करना हम तऽ भूखल सोचऽ नहि छथिन, पड़तै। पैसा कौड़ी के भूखल छथिन, हे। तिलक लऽ कऽ। हे, कथी? ओकरा जे सूरत के हम निन्हारियै। आ जे जुड़लन- ओकरा गुण के पूजा करियै। जे जुड़लन से तऽ हम एते सब जे हमर देबे केलकन। हे, कथी देलक? बेसी बाजब अहाँ सब। कथी नहि देलकन? जते पार लगलन हमरा सबके तते तऽ देबे केलियन। हट! कथी लेथिन? जब नहीं औकात छल ननद के बियाह करे के तऽ नहीं करतौ। केहन बात बाजै छथिन? जब आँय? क्षमता नहीं छल दान दहेज दै के तऽ नहीं करतौ उ ननद के बियाह। घैला बान्हि दैतियै ननद के गरा में आ सोझे पोखर में जाके डुबा दैतियै। हम कहै छी कि गरीब के बेटी के नहीं रखै छै की? आँय? जे भाई, बाप रे। हम दोसर बियाह करबे, अब तोरा नहीं रखबो, जे दान दे देते तेकरा बेटी से बियाह करबे हम। कहू तऽ करेंगे नहीं, ई की करेंगे बाजै नहीं। छी यौ? बेटा के दोसर बियाह। दोसर विवाह केना कऽ लेबै अहाँ? करबै नहीं। जीभ पकड़ के खींच ले। हे, की बुझै छियै? बात कर, बात कर। फेर जाते दे के बजात नहीं, ताऊ में बतियाओ। अहाँ ताऊ में बतियाउ जाके। हिनका हम कहि दै छियनि कि जे भी चीज बचल छनि से धीरे धीरे कहने रहियन ना कि हाँ जे छनि से हम हाय धीरे चुप। धीरे पहुंचा हाय देब। चुप। आ तैयो जे छनि ई सब एहि तरह के व्यवहार हमरा ननद के साथ बात केलखिन हन। करैया एते जे हम अपना बेटा के खर्चा केलहुँ हन आ खर्चा कऽ के जुआन केलहुँ हन, ओ नहि के फ्रीए में कतौ हम दऽ तऽ दियै। हम नहि केलियै जुआन नहि, खर्चा तखन कऽ फ्री के। अरे अहाँके पता यऽ ई छाड़ा जे जनमल छलै, एहि छाड़ा के छठियार में रोटी तरकारी के हम गौआ के खिएलहुँ, अरे भोज केलहुँ। बाबूजी, रोटी तड़का सुहारी तीर मारि नहीं, लेलखिन। दाल भात तरुआ पापड़ तिलौरी। अरे तुम चुप ना, तुम का है वही दाल भात, दाल भात। आब तऽ दाल भात खियाइ, हम तऽ मछली तकर भात बाद खियाइ। एक मूड़न में चूड़ा दही के भोज केने छलहुँ पूरा गाँव। आँय, खर्चा नहीं लगले हमरा, खर्चा नहीं। अरे तऽ फ्री हिनका में छै हमर बेटा। औकात छलनि तऽ चूड़ा दही केलखिन, आ हमरा सबके नहीं आवत औकात तऽ की गरीब के बेटी अमीर घर में नहीं जाइ छै। आ वैसे भी दहेज लेना जे छै कानूनी अपराध छै, दहेज लेना आ दहेज देना, बुझलखिन? है! आ तैयो चोरा अहाँ नुका बेसी के बाजब। जाइए। कबलियत बतियाब हमरा न। कबलियत। कथी यौ? बात करे अल्लाह बरला बरला। अहाँ बराबर बराबर नहि कर कर। भरि जीवन बाबूजी, कहै आप छथिन शांत एते रहिए, हम शांत पैसा रहिए। कौड़ी वाला छी, आ तैयो मन में कते लोभ छन। तुमको चलना है? आप बाबूजी रुकिए एक मिनट, तुम एक चलो मिनट। हमारे साथ। इधर आइए ससुर जी। हाँ, क्या? हे। बोलिए, क्या क्या बात है? अरे अहाँ के बाबूजी तमसाया, अहाँ से तऽ कम से कम विवाह भेल छै, अरे अहाँ के साथ न हमर ननद जीवन काटतै। अहाँ के बाबू के लोभ या मन में कम से आप कम एगो लोग लड़को तऽ समझदार होइ छै। क्या कहना चाहते हैं हम कि नहीं कह- दीजिएगा आपको अरे कोई देव, चीज? धीरे धीरे देव, जे हमरा अखन सकरता नहीं होइया तें चलते भेजै छथिन न तऽ अहाँके हम जे भी बचल या है कथी बचल है? है देखे तऽ हमरा बेटा के देखे, गला सुना छै। है सोना के अखन तक सिकरी नहीं देलहुँ अहाँ सब, ओना कऽ के गछने छलहुँ अहाँ सब से मरबे पर अहाँके सबटा सामान मिल जाए आ से देलियै। अरे देवन हम टाइटन के घड़ी ने हमरा बेटा के देलहुँ। कहाँ कहलियन कि नहीं देथिन, बाबूजी कहलखिन चल कि एहि बेर वृद्धा पेंशन मिलै छै तऽ ओहि पैसा के जे छै मेहमान जी के गर्दन में हलमानी बनवा के दऽ देबै, आ तैयो ई सब चार एते सौ जल्दी- 500 रुपया मिलला से आ ओहि से हनुमानी बनै छै हौ। अरे हमरा दै के छै बात ने, करै हम छौ। कतौ से दितियन नहीं है हिनका। चल, है चल, कतौ जेबै लऽ के जाय पड़त, ई ने बुझि लियौ। अरे बाबूजी, है चल। चलिए रुको बाबूजी। हाँ। हिनका सबके दहेजक रुपैये ना चाही। हाँ, हाँ, कनिया। तऽ ठीक छै, अहाँ सब एतऽ रुकू आ हम जे छै दहेज के रुपैया के व्यवस्था कऽ के आबै छी, बुझलियै? रहू अहाँ सब व्यवस्था कऽ के। डैडी। बौआ। हाँ। कहलियौ ई मौगी की कहि के गेल रो? पैसा गया है व्यवस्था करने के लिए। तखन से कहै छलै हमरा पास पाइए कौड़ी नहीं या, पाइए कौड़ी नहीं है, अखन कतऽ गेलै ई मौगी व्यवस्था करै लए? हेलो दरोगा बाबू। जी मैडम बोलिए। जी हम कहली कि हम चूनापुर से बोल रहली हन। अच्छा क्या बात है? हम अपन ननद के जे छै विवाह के लिए छल बहुत धूमधाम से जमीन जत्था बेच कऽ। अच्छा। और तैयो जे छै उनकर पति और ससुर दहेज के लिए और दहेज मांगि रहल छै, और हमरा ननद के जे छै हमरा घर पर भेज देलकै, बहुत परेशान कऽ रहलै हन हमरा सबके। हमर ननद के घर बसा दिअ दरोगा बाबू। अच्छा घबराइए नहीं आप, ठीक है? उन लोगों को रोक कर रखिए, मैं अभी आ रहा हूँ, ठीक है? जी जी जल्दी आ। आब तोरा सबके हम दहेज लिबा दै छियौ, आबै छौ दरोगा डेंगेतौ तब पता चलतौ तोरा सबके। कहलहुँ समैध एते हमरा परेशान नहि करू, बचिया के बढ़िया जेतै लऽ जाउ। भाग भाग, परेशान नहीं करू, परेशान नहीं करू। हाँ, एक जुग गेल अहाँके पुतहु कहलकै हम पैसा के व्यवस्था के नहीं आबै छी। हाँ, आ से एखन तक नहीं आयल, कहाँ सटि रहल अहाँके पुतहु? बाजू नहीं यौ। आबैत हेतै, आबैत हेतै, एते औगताइ छियै किए? आबैत हेतै जब तक आइ आइ जोड़ि के पाइ पाइ के हम नहीं लेब, जब तक दान रहे तब तक हम जायब नहीं एतऽ से, आ नहीं बेटी के लऽ जायब। अहाँके कहने छलहुँ कि नहि देव सब चीज जे पूर्ति। हे, हे जे तुक पर में से अथी पर हैं, बात कर छी हमरा ना। आउ दरोगा बाबू आउ। हमरा एखन के एखन चाही। इएह दुनू छै। बात कर यही छी। लड़का है? ये कौन है? ई लड़का के बाप छै। अच्छा। जे दहेज के लिए जे छै तरतरा रहलै ने। दहेज पुलिस चाहिए दरोगा ना? बाबू सबके किया आनि लेलियै अहाँ? हाँ, कियाकि एना ई कोन बात, ई कोन बात? समझतियै नै। देखियौ देखियौ, ई सब गलत बात छै। ए, क्या गलत बात है? थाना पुलिस की दहेज चाहिए ना तुझको? दहेज चाहिए ना? दहेज ना, दहेज कहाँ चाहिए? दहेज चाहिए ना? अरे नहीं, सर, सर, अरे एक मिनट, नाइते देखिए। हमारा बाबूजी बोल रहा था, मजाक कर रहा था। देखिए देखिए, जी, सुनिए ना। आब पता चलतै एकरा सब। क्या अंदर क्या हो रहा है? आब पता चल आब पता चलतै जखन बढ़िया चली कन्या। कियाकि एना ई सब नहि माने वाला छै। आब पता चलते एकरा सबके सबक सिखेतै, ठीक सुधरतै। करै छै, बढ़िया मानै छै। बाप रे बाप, भने कनी भौजी हमरा भरि रास्ता मारिते लेलक बुढ़वा। आब अहाँके जे छै ओकर बाप नहि कहै छै जे अथी हेतै जे ओ टच करत अहाँके आ दहेज। अभी तो थोड़ा ही नहीं है। नहीं। मिल गया ना दहेज? नहीं ले। आब लेबै दहेज। आरो किछु चाही? कमी आयत तऽ बोलू, कमी पूरा कऽ देब आब हम सब। अरे मेरे बाबू का दहेज चाहिए, इनको दीजिए, हमको नहीं हाँ, चाहिए। हाँ। नहीं चाहिए। अब कितना बच गया है? कितना बच गया? ओ बूढ़े, कितना बच गया? हाँ? कितना चाहिए? दरोगा बाबू, अभी एको हम तऽ एको गो ना दान दहेज है। अखनो नहि मोन शांत भेलै। लऽ जाउ दुनू के थाना पर बान्हि कऽ पीटब बढ़िआँ। जा, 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 भाभी जी, जा, कैसा जा, बात जा, कर रहे जा, हैं? जा। कैसा बात कर रहे हैं आप? हम बूढ़ पुरान भऽ के अहाँ के हाथ बूढ़ जोड़ै छी। पुरान भऽ गेल। हाथ जोड़ै छी, हमरा बकैस दिअ। आइयो। आब आइ तारीख के बाद हम एहन अब गलती क्या नहि करब। करोगे? ले जाओगे कि नहीं इनके बेटिया को? क्या करोगे दरोगा बाबू? लऽ क्या जेबै। करोगे बोलो? लऽ जेबै। ले जाएंगे, ले जाएंगे। ले जाओगे ना? आब हम एके हमरा डंटा ननद के नहि खेलियै ने तऽ टॉर्चर करबै, हमरा ननद के आब नहि ने मारि पीट कऽ भगेबै। आ सब सब अहाँके तऽ छोड़ू, अहाँके तऽ कम से कम साथे विवाह भेल छल। आँय? बाप रे बाप। अहाँके दिमाग नहीं या बाप के लोभ में छै तऽ अहाँके कपार में लोभ घुस गेल या। वो मेरा बाबूजी सिखा पढ़ा दिया बाबूजी था। सिखा पढ़ा दे। बाबूजी जे कहे से करे। आइ के बाद जे अहाँ अगर दूसरा फेर दूसरा बेर हमर ननद के अगर एहि तरह के कदम उठेली तऽ आब जे छै जेल में हम धरवा नहीं देब। नहीं नहीं कनिया, नहीं। ना ना ना, मरेगा जो आपका भी करेंगे। सही बात कहै छी। हाँ। आब आब बढ़िया से एहन रखबै गलती ने नहि हमर करब। ननद के। हाँ, बढ़िया से। एक बार गलती केलहुँ दरोगा बाबू, किसी तेहन तरह हैंडल शिकायत भी मारलक आएगा आगे से। पोन्हाटी क्या के बोल रहे हैं? घेर लाल कऽ देलक। अरे वो बाप। थोड़ा ही दो ये डंडा मारे ना, इसी में पोनहटी लाल हो गया। क्या करोगे अब? आब हैं? आब इएह करबै। अरे बूढ़ा, तुझको तो मालूम होना चाहिए ना, बिहार में दे दहेज लेना देना कानून अपराध है। आ, सही बात कहलियै। तैयो जे छै सही बात है कि कहलियै। ए सीधे दरोगा सब हुरा नहीं, नहीं, दिए आप नहीं, हम हुर दिए हैं। तब पता चलेगा। ओ दादाजी, आप नहीं हुरिया, ठीक है? बात कर रहे हैं, कैसे बात कर रहे हैं आप? बाबूजी, ई तऽ जेहन करनामा केलकै ओकर जे छै सजा के मजा मिले गेलै है। सही बात कहै छी। समय कहलहुँ जे भी हमरा से तामस पीच में कुछ बजलहुँ हन, ओहिके लेल क्षमा मांगै छी। गला मिल लिअ। गला मिल लिअ। आइ तारीख के बाद एहन गलती नहि हैत। आइ दिन से हमरा बेटिए कोनो चीज के दिक्कत ना बा। नहि नहि, आइ अहाँ जे भी देबो केलियै ओ अहाँके हम काल्हि खुना वापस कऽ देब। हम की करब लऽ कऽ? हमरा नहि चाही, हम ननद के देलियै सबटा चीज रखथिन। बस हम तऽ इएह कहब कि हमरा ननद के बढ़िया से राखब। एहि तरह के आब आइ के बाद जे छै एहन काम नहि करब, बुझलियै? बाबूजी, ठीक है। चार गो जो चलते हैं। कुर्सी तो चलते हैं, किसी तरह का शिकायत नहीं आना चाहिए जी आगे सर, से, ठीक नहीं है? लेते, नहीं। यदि आए तो मुझे आप कंप्लेंट कीजिएगा। ठीक है, अभी तो ओके। तोड़े ही हैं पूरा, हम छोड़ा देंगे हड्डी को। धन्यवाद। ठीक है। बाबूजी, चार गो जो कुर्सी यहाँ से ले गए थे, हाँ। वो भी रिटर्न कर दीजिए। बौआ, अपने आबि के दऽ जइहक, हमरा तऽ आब चलल नहि जेता। कनिया के ले आँय। आउ देगा। कहली कि देखलियै, आब जे छै अहाँ साथ किछो नहि करत, कियाकि आब जे छै ओकरा डर भऽ गेलै ने, ताहि चलते आब अहूँ जे छै नीक से रहब आ नीक से जे छै। पकड़िए, पकड़िए। निकेला निकेला निकेला। गोर लगते हैं बाबूजी। समय आ खुश रहब। समय। हाँ। नमस्कार। नमस्कार। नमस्कार, राम राम। चलै छी, चलै छी। चल बौआ, चला चला। निकेला। बाप रे बाप, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, आय दहेज लै के की परिणाम मिलै छै। आय देखलियै, आइ दहेज खातिर हो हल्ला केलियै समधियाना में आबि के। देखलियै, दरोगा बाबू एलै आ घर बंद कऽ के दुनू बापूत के तेत मारि मारलक, तेत मारि मारलक, मत पूछू, पूरा लाल कऽ देलक पीठी सब। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब। अगर बेटाके बियाह करै छी तऽ दान दहेजके मांग कखनो नहि करब, नहि तऽ अहूँ सबके इएह हाल हैत जे हाल हमर भेल। चल बौआ, चल।